कोदारि कतऽ छै नहि छै पिटना तऽ भेटलै। आब कोदारि कोना छै आ नहि छै, कोदारि देखबै। आ घरमे कनियो आरके नहि देखै छियै। कहाँ छै कोदारि? ककरासँ मांगबै, नहि मांगबै? आ छै घरमे धिया पुता, घुनुर घुनुर तऽ सुनै छियै घरमे। भरि सक बौआ छियै या कनिया छियै, नहि जाना चाही। बेटी पुतोहु छै घरमे, बजै भुकै छै। की जायब हम? कोदारि देखै छियै कोना छै नहि छै। बाड़ीमे काम छै, पिटना लए कऽ कोदारि लए कऽ जाइ छियै ओही छै ने, तामबै आ पिटबै माटिके। देखै छियै, जाइ छियै, सबटा चीज रहै छै ओहिना। राइ छिती राइ छिती सबटा घरमे घुनुर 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 बजै छै। की बजै छै, नहि बजै छै? दिन राति एतने धिया पुता हरदम देखै छियै मोबाइले पाछू रहै छै, घुनुर घुनुर बजै छै दुनूटा। आब की कहबै? जाइ छियै बाड़ी, छोड़ि दै छियै। जुगे जमाना सएह भए गेल छै। धिया पुताके रहलै कहैवला नहि, कहबै रहै राजकाज। आब बुझि जाइ जाइ छी हम, अपन कोदारि लेलियै पिटना, जाइ छी हम बाड़ी। सब मरि गेलै पानि पर। देखो, कहने रहियै ताला लगबै लए बुढ़वा के, नहि लगेलकै, सब मरि गेलै। आब एकोटा नहि बच नापऽ पड़तै एकरा। की कहू, सागो पतारो छलै, सब नाश भए गेलै वर्षाके बुनीमे। की करू, समये एहन छै खराब आइ काल्हि। पानिए पानि, पानिए पानि। सब कोबी बोर मुरइ साग सब गलि गेलै बाबू। हे भगवान, की करू वर्षा के? जाओ भगवान, की करे छै तू? सब कोबी पर हमर नाश काटि देलक। बड़ा चिंता लागि गेलै। 1000 के कोबी पर लाभने रहियै, खसेने रहियै, सब नाश भए गेल। आब की लगेबै हम? था नहि भेटै छै। जाओ भगवान, ले ले, हमरे पर लागल छ, लगल रह, बढ़िया छै, छोड़ि दऽ। बाड़ी झाड़ी सबटा नाश भए गेलै, कुछो नहि छै। हौ, देखो ने। किछो रहलै या रसुनो सबटा कोकरी आल जाइ छै। देखो ने हौ बाबू, कुछो न छै, देखो कोबी पर। बाड़ी में बौआ। हाँ, देखो ने, सब नाश भए गेल कोबी पर। बाड़ी में छ तू? तऽ बाड़ी में नहि रहबै तऽ पानि आबै छलै, बाड़ी में नहि रहबै? ओ तका पड़तै, कोबी पर थला लगबै छलै, झाँपै लए छलै एकरा। हमे घर में घुनुर घुनुर करै छला अखनी, एतऽ कखनी एलह? हे, 1-2 घंटा से हम बाड़ी में छियै। पानि आबै छलै, हम एलियै देखै लए बाड़ी में कोनो कोनो पानि लगतै, काटबै। 2 घंटा से तू बाड़िए में छह? 2 घंटा से नहि, 2 घंटा से बेसिए भए गेलै। बेसी भए गेलै? अखनी हम कोदारि लै लए गेलियै तऽ तू घर में नहि छलह? नहि बाबू, हम घर में नहि छलियै। देखऽ तऽ की भेलै। बाप रे बाप, घर में तऽ धए कऽ ने हँसा किलकिल होइ छै। हम कहलियै बौआ छियै, कनिया छियै, हमरा तऽ आब कुछो नहि बुझै छै। दालिमे जरूर कुछ काला छै बो। तोरा हल्ला करे ला नहि। हल्ला केना के बौआ केना छै रे? चले, पानि पड़ै छै, देखै ला। ए बाप, बेटी पुतोह घर में छै तऽ घर जाय लए मिलै छै। हमर आवाजो ने पहचानै छै तू? आब हम बूढ़ भेलहुँ, आवाज दिशा ताकबै? तोरे कारण से हमर घर बिगड़ते। हे भगवान, आब जाइ छियै हम। हे देखो छौड़ो आब। बुढ़वा नाश करे छै तू। तू ना नहि सुधराब, न घरे समझे छै न बाहरे से मारे छै। तू केना करब? तोरा तऽ कुछो थाहे न रे। केना करबै? आब हे देखो, रे दोख लगल के के छियै घुट। छोड़ दे, पहिना राते घरो में ना उजड़ल दे ना, घरो में बेटा दे ना, बाहरो बेटा दे। हम जाइ छियै, जाइ छियै, मौगी के पुछबै कि के छलो, के छलै घर में। सएह। हम तऽ बढ़िया बाहर में जकाँ। छलियै, घर में के छलै? ओकरा इंटरव्यू जकाँ ले, बढ़िया जकाँ के के छियै घर, हमरा घर के बिगाड़ ने चलि जाइ आब छै। हम बाहर में चलि जाइ छियै, तोरा एक देखै लए नहि, हम पूछै लए नहि जे हमर धिया पुता छै कि केना के। हमरा कहलियै बौआ छियै। हमर कप, हमर तऽ कपारे झरल छै। तू केहन कनिया कर के लाबि देला? हमर तऽ कपारे झरल छै। ले। कतेक हमरे कहबे, देखही ने, हम तऽ अपना जाइ छियै हम देखै लए। आइ मौगिया के नहि छोड़बै, केना के लगे, किया चलै नहि चलै घर में बा। देखी गे तऽ हमर तऽ देखी तऽ कपारे बढ़िया फूटल जकाँ। छै। हमहूँ आबै छी तारा सरस, चल तू एकरे दिल्ला फेर कऽ। जाइ छियै हम। देखी गे, हमहूँ आबै छियो ताबे। बाप रे बाप, घर के तऽ देलकै आ मूस जेना उजला दै छै तहिना घर के बर्बाद कए देलकै। जाइ छियै मौगी के, किया चलै नहि चलै। बा, हमर कपार या कोना छियै यार? बुझ जोबी आरो तोरी ये हम तऽ बाहर में कथी चल घाघरे छी यहाँ नहीं हम तऽ बाहर में चल जाए छियै तऽ घर में क्या चले कथी घर में क्या चले हम तऽ ओने चलिए बाड़ी में तऽ घर में क्या चले कोई नहीं चले के रहते कोई न चले कोई नहीं चले तऽ आवाज कन के सुनलक हमर बाबू आवाज सुनलकै हाँ तऽ हमर आवाज नहीं सुनते हम बौक छै से से गो अहाँ के तऽ सुनबे करलक अहाँ संग के भनर भनर कर दे भनर भनर के करते कोई नहीं चले अहीं कहै छै कोई न चले बुढ़वा पागल छै हमरा कहतै बुढ़वा पागले छै की ओइने भनर भनर बुढ़बो बाजैत रहै छै अहाँ हम बुझै छी ने बुढ़वा पर दोष लगबै छै बुढ़वा सही कहै छै अहाँके कथी हमरा सही ठीक कहै नहि छै? लगैया दिमाग अहाँके कथी ठीक नहीं लागैया अहाँके चाल चलन ठीक नहि लगैया आब नहीं ठीक लागैया एते दिन से आँय बड़ आशा नहि केलियै लोग हमरा कहै छलै हम ध्याने नहि दै छलियै आइ हमर बाबू लाठी कथी सुनलकै लेलियै हाथमे लाठी कथी लेलियै गोर लागेला यौ, पागल। के छलै घरमे बोलू जल्दी कोई नहीं छलै कोई रहतियै तऽ घरमे रहतियै जाके देखू तऽ अरे तो एक बाबू अखनी हमरा कहलकै घुनुर घुनुर के आवाज सुनैत रही अहाँके आ तब अहाँके संगमे किया जले नहि जले ओकरो आवाज सुनै तऽ छलियै बाबू जहाँ कहिए सएह बतिया दै तऽ छियै बाबू हम नहि कहै कहतै छी तऽ के- बतियेबै नहि बतियेबै के चले पहिले से कहू कोई नहीं छलै के रहतै ये बैग में कोई ना ए ए ए मेरे को कोई नहीं छलै कहै छियौ तऽ फर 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 मुंह धोड़ देबो के रे पहिले बोल बोल कोई नहीं छलै हम जाइ छियै बाहर में तोरा अपने लीला रहे छौ कतऽ बाहर में बाड़िए में तऽ छलियै बाड़ी में चलते घर में क्या चलो कोई नहीं छलै कोई ना चला फर के ये बैग में घर में कोई नहीं चला है घर में कोई नहीं चला है कहै छी कोई नहीं छलै तऽ बुझू ना फर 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 कोई नहीं छलै तऽ बात बुझू ना के चले था कोई नहीं छलै कखनी बाबू सुनलकै जाइ छियै मड़ोसिया पड़ोसिया पूछै लए अखनी कहलक बाबी अखनी अखनी हम बाड़ी में कहलकै हमरा यौ अखनी तऽ माँ से गप करै छलियै बाबू सँ हाँ, माँ से गप कर दे से कहला ना माँ तखनी से तऽ अहाँके विश्वास नाम के चीज नहि बुझै छियै बाबू छोटे पूछे एक रत्ती सुनै छै चारि रत्ती लगबै छै कहै छै विश्वास नाम अछि विश्वास नहि रहतै तोरा तऽ छोड़ कऽ भगा दे दियौ ने लिअ अहिना के कहबै तऽ नहि हैत तऽ हम कहै छियै कहिया कहलकै नहि कहलकै हमरा की था अखनी के बात कहै छै अखनी तऽ फोन मे बात करै छलियै लिअ हे आइ दिन से एना नहि करबै हम कहै छी बाहर चलि जाइ छियै तऽ फोन करै छियै तऽ बाहर मे करै छै लोग कि घर मे घुनो तऽ घर मे सुताल रहियै तऽ कर लेलियै घरे मे बात बाबू के शंका हेतै ने हमरो शंका हेतै ने घर मे के चलै नहि चलै हेतै ले जाउ अहिना बाहर मे गप करब आ कहि देब नहि तऽ मारि खाइत रहब आ ओहिना रहब छोड़ि दियौ जाइ छियै हम हेतै मारि खाइत रहबै ई बुढ़ाके भनक केना के लागि गेलै कनिए देर पहिले दुकाने भगैतियै तऽ आइ तऽ हमरा चटनी उठि जैतियै आइ हम ई बुढ़बासँ कनि दूरे रहऽ पड़तै सहीमे फोन थोड़ी आयल छलै आयल तऽ छलै वएह ओकरा भनक लागि जेतै हमरा जीना आराम करि देतै ओहि बुढ़बाके लबड़ाके हम देखाबै चुप